हो भैया, तू बेकार के चिंता करै छह। तोरा से बेसी हमरा के जान सकते? जब नहिरा आदमी के हम नहीं बक्सलिए तो ससुरा आदमी के हम बक्सबै। हम तो जे जे कहबै ने भैया, से से एहि सबके करऽ पड़तै। आ उ बंठा उ स्कूले जाके कथी कर लेतै? कुछो नहीं कर सकते। जब स्कूल से एते घर में हम पढ़ही ने देबै, सुख चैन से रही ने देबै, तऽ केना पास हेतै? हो, तू कुल भऽ के रह ना। एहि जे तऽ सबटा के हम नहि नटुआ नाच नचा देली तऽ फेर कैला। आ एगो बात भैया हो, झबरी गाम पर गेल छ? ए, तब नहि है कि टोला में? देखो तऽ, हमरा जे कहि कऽ जैतियै तऽ नहि झबरी हाथे 4-5 हजार रुपया पठा देतियै तोरा के लागी, पॉकेट खर्चा के लागी। नहि कहल कि चुपे चोरी चलि गेलै। झबरी के फोन लगते तऽ हम तोरा से पूछबे करतियै। फोन नहि लागलै ताहि लागी तोरा से पुछलियै। आ कहलियै भैया, अभी राखै छियै फोन, नहि तऽ कोइ एतै तऽ सुनि जेतै। ला तऽ ला। पोठिया रे पोठिया। आय? तो कथी के तनाव में तू अते छी रो? नहीं कुछ। रे, ओते जे कोनो चीज के तनाव लेबही दिमाग पर तऽ पढ़ाई लिखाई तेना में तोहर सबटा चौपट भऽ जेतौ। हैं रे, कोनो बात है तऽ शेयर कर न, करि सकै छी, हम तोहर दोस्त छियौ, बुझली ने? रे एनर्जी दोस्त, कथी कहियो, आब हम नहि पढ़ाई लिखाई छोड़ि देबो, नहि पढ़बो। रे, की बोलै छी? तोरा होश हौ? हैं, ओते दिन से मेहनत केने छली यहाँ छोड़ऽ के लागी, आ कथी भेलो से तू पढ़ाई लिखाई छोड़बी? तोर भैया पढ़ाई लिखाई के लागी ढौआ नहीं देहौ? रे एनर्जी, हमरा छोड़ही में फायदा है, बुझलिए? जब हमरा घर के गार्जियने नहीं रहते खुश तऽ हम पढ़ि लिख के कथी करबै, से कहतऽ। हमर भौजीके देखैत रहै छी हरदम मुँह लटकैने, बुझली? तू में पढ़ऽके मन करतऽ? केहन बात बोलै छी रो? तोर भौजी खुश नहीं हौ? रे, हमरा सामने में देखै छी कहलको जाओ पढ़ऽ के लागी है, तब केना खुश नहीं हो? रे भाई, तू हमरा घर के बात नहीं बुझबी। तोरा हम कथी कहियो, बात बुझ न। रे, कोनो बात हो तो खोल के बता, बुझलिए? हम नहीं जेबो चुगली लाड़ के लागी चाहे दोसर आदमी के कह के लागी। रे दिया न है कोनो बात, बात बुझ। रो, तो तू पढ़ाई कथी ला छोड़बी भाई? हमर दिमाग तू केला खराब करै छै? ओते पढ़ल लिखल में टैलेंट छै आ कथी के पढ़ाई छोड़ देबै? तऽ नहीं पढ़ब तऽ घर के आदमी खुश नहीं। आब देखै छौ तोर भौजी तोरा अपने पढ़बे ला पठबे हो कि हम तोरा भैया के कोनो बात कहऽ पड़तै तऽ कह, हम शेयर करऽ के लागी तैयार छी। नहीं भाई, एहन काम नहीं करी। हमर भैया के कोनो बात नहीं कहिए, बुझलिए? ओहन बात सब कोनो नहीं, बुझलिए? आ भूलो भ के जे हमर भैया के कहली तू तऽ हमरा तोरा दोस्ती टूटि जतौ। एगो बात कहि दै छी पोठिया, तोरा जे भी प्रॉब्लम हो ने, ओहिके लागी हमहूँ तोरा जने लड़बो, लेकिन तोरा पढ़ाई नहीं छोड़ देबो, कैला कि तोरा सन सन टैलेंट विद्यार्थी बहुते कठिनाई से मिले है ई समाज के। रे भाई, ओते नहीं बाज न, मूड खराब नहीं कर न, चल न, तई बैठल रहबे। अच्छा ठीक है, चल। तोरा मूड अभी तोरा प्रेशर हो ना तो हमर बात तोरा एहने धर छूटैत होतो, लेकिन हम सही बात कहै छियौ। धर नहीं छूटी, तू सब बात नहीं बुझी छी, बुझली? दिया चल अभी। कनिया। हाँ भैया। कथी लऽ जाइ छै बोरा में? एहिमे खाद है, कहलिए गहूँम में छीट दै छियै। ए अच्छा, ठीक छै। आ कहलियौ गो कनिया, इनर्जी सब पढ़ऽ ला गेलौ कि नहि? आ हमर भाई? हाँ भाईजी, इनर्जी तक गेलै या पढ़ै ला, लेकिन पोठिया के नहीं देखलिए हम। आइ कथी भेलैया? आन दिन तऽ संगे जाइत रहै छै। ए, सब दिन जाही तऽ गेले होतै ना। आ कहलिए भाईजी, एगो बात कहू? हाँ कनिया, कह न, कोन बात? कहलियन गा, कोनो विद्यार्थी दबाव में नहीं पढ़ सके है, ओकरा पर कनी ध्यान देते से होबे नहीं होई है। दबाव? कहाँ कोनो दबाव दै छी पोठिया पर? ओकरा जिका फिरी तऽ तूहू अपना देउर के नहीं दैत हबह। देखियो भाईजी, हमहूँ एहि समाजे में रहै छी और अहाँ के घर में की दबाव पढ़े नहीं पढ़े ना, हमरा सबटा था है। बात रह गेलै हमरा दियोर के, तऽ हमरा दियोर जाके जे हिनकर भाई करतै ने तऽ काल्हि लात मारि के निकालि देतै हिनकर कनिया। देखो कनिया, तोहर घरवाला विदेश कमाइ छौ, पैसा के गड्डी भेजै छौ, धनिक मनिक छा, तब फ्री छोड़ि देने छौ, खर्चा करै छै। रे, हम किसान आदमी, 2 रुपया कमाइ छी, ओहिमे अपना भाई के खिएबो पिएबो करै छियै आ शिक्षो दऽ रहल छी, बुझलह? तोरा सबमे हम नहि छी सकऽवला। रह दहो, हम चलै छी, कनी लेट होइ छै। जब एकरा घरवाली के नाम कहै छै तब लगे है केना नुनिया मिर्चा जकी भक भकाइत रहै। माय माय, बुझा है अंगना घर में मर्दबो नहीं है आ ओहो टाँटी वाला नहीं है के। ये सही मौका हो बिजली। सबटा मुसीबत का जड़ यह किताब कॉपी सब है ना, नोटबुक सब नहीं रहते बांस आ नहीं बजते बांसुरी, आ ये सबटा के काम तमाम कऽ देबै हम। एहिके लऽ कऽ हमरा दिन राति प्रेशर बना कऽ जे धेने है नहि। आब ने हमरा आत्मा के शांति मिलतै। भरि साल मेहनत केने हब, पढ़ुआ विद्यार्थी बने हमरा। परीक्षो लग जाइल है ने, नहीं रहते किताब कॉपी आ नहीं परीक्षा दै ला जाय पड़तै। आब देखै छी ओकरा कोन बाप बजाबै। पढ़ैए खातिर हमरा मर्दाबा चढ़ के बात सुने लगै पान खाइए बैठ कऽ। आहा, कते आनंद के। अपना तऽ जरमो के जरूरते नहि है। कते ठंडा है कि। जा बिजली दीदी, एते रौदा हो गेल है, घूरा पर बैठल छी अहाँ, बेसी जाड़ होइया? से बात नहीं है कनिया, घर में रहै छी नहीं तऽ ठंडा लग जाइ है। आ ये दीदी, तऽ लोग कॉपी किताब के घूरा तपै कि जरना लऽ के तपै है? से बात नहीं है कनिया, ई पुरना किताब सब है कि पठिया का अगले साल के है, तऽ कहलियै घर में कथी ले रहते धैल, तऽ आगे तापि लै छियै। दूर जाओ दीदी, कॉपी किताब के कहीं आगि फूकि के जरेलकै या बेच लीती कबाड़ा वाला के हाथे, पैसो भऽ जायत। धुर जा कनिया, कथी ले हम 2-4 रुपया के लोभ में कबाड़ा वाला के दऽ देबै? आगि तापि लेली तऽ बढ़िया बात है ने। आ कहलियै कनिया, ई बात सब छोड़ा ना, कोनो काज छल ह? हाँ ये दीदी, काजे से एलियै या कहलियै उ नहि छल गे जयनगर वाली, घर में ताला साला मारि के कतऽ ने कतऽ चलि गेल है, तऽ कहलियै जाइ छी बिजली दीदी लग, नंबर होतै तऽ देतै। ए जयनगर वाली के नंबर लेब? हाँ अच्छा ठीक है, बैसा ना, हम लाबि दै छियै। जा, रौद उगल छै, घूरा फुकने छै। हैं? बिजली बिजली, ओतऽ जाउ। ई रौदा में घूरा फुकने छियै, बेसी जार लगे है की? जार लगै छलै तब ने घूरा फुकलियै गा। ए अच्छा अच्छा, आ बुझली, माने सूर्य भगवान के जार लगे छलै तऽ ओकरा लेल घूरा फूकि देने छियै, आ अपने घर में छी ने। अहूँ ना मजाक करे नाम में एको गो कसर नहीं छोड़े छियै। अभी तुरते गेलियै घर पानी पिए के लागे, अहाँ एलियै। ओतबी जे जार लगैया तऽ ई कागज पत्तर के कहूँ घूरा भेलैया, घर में जाके हीटर जरा लेती। ये अहाँके कथी बुझाइया, हम पेपर जरेने छियै? ई अंगना के बहारन सब है तब घूरा कऽ देली ग, आ हम बुड़बक छियै जे हीटर में जब हीटर तापक लागी उ तऽ खून चोसे है क्या। ए बकलेले छी हैं रे? दुनिया संसार में जे हीटर तपै छै सब कोई तऽ ओकर खून नहि चूसे है, आ यहाँ के खून चूस लेत हैं? सहिए बात कहै छी, ओहिमे करेंट रहे है नै। देर तोरी भाला के। अच्छा चलू, कोठिया कहाँ है? पहिर के आयल गा? कोठिया नहीं, कोनो सामान है, कपड़ा लत्ता है जे पेटी में बंद कऽ के राखने छी। हे भगवान, यहाँ सब पूछले बेकार। तऽ नहीं पूछू। आ नहीं पूछू तऽ लेने आउ नाश्ता, भूख लागल है, खेत से एलियै। एह, बड़ जोश कऽ के एलियै, पहाड़ उनटा के लिए। जाउ ने कल पर हाथ मुंह धोइ के आउ ने, हम नाश्ता लगा दै छी। एकरो बात रहै छै ने कखन तो काल के नुनिया मिरचाई। देखै छी सानी लगा देने छै, ओहने धैल खायलो नहि होइ है। खो ना, एकरा आरके गुंडा चाही गुंडा। मालो जाल सब एते बिटंडी होइ है से हमरा फर्स्टे बेर देखै छी। ले की तऽ खो ना। नरजीत, हे नरजीत। के हल्ला करैया घरे? ऐ के छी? ए हम छी भौजी। ए धनराज छियै, चलि एलियै? हाँ भौजी गोर लगे। खुशी रहू, खुशी रहू, खूब उन्नति प्रगति करू। तऽ केना है बौआ, पढ़ाई लिखाई बढ़िया से चले है कि नहीं? हाँ भौजी, हमर पढ़ाई लिखाई कंप्लीट भऽ गेलै। कहलियै इनर्जी कतऽ गेल हबऽ, घरे नहि देखै छियै। इनर्जी तऽ गेलै पढ़ै लए आ कहलियै बौआ पढ़ि लिख के एलियै तऽ आब तऽ भोज उज तऽ जगेबै। हाँ भौजी, भोज उज जगेबै। कहलियै अहाँके छोटकी बहिन हबऽ, कहलियै ओकरे से बियाह कऽ लेबै। भाग बड़हु, लेकिन मजकुआ छी। हमर बहिन तऽ 5 साल के है, तऽ ओकरा जोर केना बियाह करबै? 5 साल के है तऽ की भऽ गेलै भौजी? अहाँ मात्र खाली बियाह करा दियौ ने, पोसि पालि लेबै हम, ओहिके चिन्ता अहाँ नहि लू, बुझलियै? भकला बड़ा नमहर रहती तऽ कनि बियाहो करा देती। आ एगो बात कहली, अहाँ कोनो खराब छी देखऽमे? आ कते सुन्दर छी आ पढ़लो लिखलो छी, अहाँ जरे तऽ कोनो लड़की बियाह कऽ लेतै। अच्छा ठीक है भौजी, हम जाइ छी। हाँ तऽ से है, एनी पढ़ै छी तऽ सेटिंग कऽ कऽ कोनो छौरी जरूर हरि नहि जायब। हम बहुते सपना सजेने छी, भोज खेबै, डांस करबै। हम भागऽ वाला में से लड़का नहि छियै। माय बाबू जेहे लड़की खोजि देतै ने, ओकरे से हम शादी कऽ लेबै। हाँ तऽ से है, ध्यान रखने रहब, भोज नहि पूरे के चाही। अच्छा ठीक है भौजी, नहि कोनो बात नहि, बुढ़तै ओहि लागी टेंशन नहि। ई बजार खसुआ भैंस के हम कथी करू, कनि धऽ दै छै गुंडा खा लेतै। रौ तोरी के, घर में हमर कॉपी सब छलैया, नोट सब लिख के धैने छलैया, एको गो नहि देखै छियै। किताबो सब छलै, सेहो नहि देखै छियै। के लऽ गेल? भौजी हे, भौजी हे। कोठिया भैया हो तो देखो ना, हमर घर में कॉपी किताब कुछो नहीं, कतू देखलो हा? केहन बात बजै छै रे? तोहर कॉपी किताब हम कतऽ से देखबै? हैं, बाहर सोहार करै छौ भाभी, पूछी ने तो अपना भाभी से। अहाँ कतू धैली है? देखै छियै, देखै छियै कि नहि देखै छियै? भरि साल पढ़ाई लिखाई में मेहनत केलक ग आ कॉपी किताब दिया हमरा पूछे। अहाँके कॉपी किताब लऽ कऽ कथी हम पढ़ऽ लिखऽ जेबै? तो घर में देखबे नहीं करै छी, तै पर पूछै छी ने। एग्जामो आबऽ वाला है। झूठो बाजै के नहि हद होइ छै, बुझलियै? अहाँ हद पार करै छियै। कहियो ने सीधा सीधी जे हम नोट बनेने नहि छियै। सही बात तऽ कहै छै तोहर भौजाई रे। ऊ तोहर कॉपी किताब लऽ कऽ की करतै? आँय, देख बढ़िया से, कतौ धायल होतौ। नहीं नहीं, ओकर किताब कॉपी लऽ कऽ हम जब स्कूल पढ़ऽ के लागी, हम अहाँके कॉपी किताब कथी लए लेब से कहू तऽ? अहाँके हम चोरनिया नजर आबै छी? भौजी, हम अहाँके चोरनिया नहि कहै छी। घर में से सामान हेरा गेलै तब ने पूछै छियै। एगो बात कहू तऽ, घर में के रही? हम रहै छियै आ या अहाँ रहै छियै आ भैया रहै ने, तऽ के लऽ गेलै सामान? ए, हम घर में रहै छी एकर मतलब कथी? अहाँके किताब कॉपी के ध्यान हमही राखब कि पढ़ै छी अहाँ तऽ अहाँ केयर करके सामान राखबै, अपन नहि? रे पठिया, कि कोनो साथी के तऽ अपन सामान दऽ देने छी, ओकरा लग बिसरा गेल होबे। आ टाइम टाइम पर एनर्जी तऽ अबैत रहै छौ तोहर, उ कथी मांगे लागी नी उ कॉपी सब, ओकरा से पूछिए एक बेर, ओकरा लग नहीं हो की? हो भैया, नोट नहीं बहुते इम्पोर्टेंट होई, बुझलो? आ उ सामान हम केना दोसर के दऽ देबै से कह तऽ। अच्छा ठीक है, हेराइए गेलै नहीं कोनो बात, लेकिन हेरलहा चीज वापस अयतै कि हम दुनू प्राणी अहाँके नोटबुक बना दू कि अहाँ अपने से मेहनत करब बनायब? सहिए बात तऽ कहै छौ तोहर भौजाई। तोहर जे जरूरी के काज छौ, पैसा कौड़ी, लत्ता कपड़ा, खानाइ पिनाइ, उ हम पूरा करबो, लेकिन ई नोटबुक कथी किताब सब है से तऽ तोरे देख देख करऽ पड़तौ ने। कथी कहियो, आब हमर दिमागे नहीं काम करी। कथी करू नहीं करू, कुछ समझ में नहीं आबे। अच्छा देखै छियै, अपने है एक नंबर के भूला करा, कतऽ धेने है कतऽ राखना है की जाने गेलै, आ अहाँके हमरा कहै है। हेतै कोनो साथी लए देने। अच्छा चलू, छोड़ बात, भेट जेतै।